अहाँ सब टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन थिकौ हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलि चली। ई उद्देश्य के संग हम वएह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के सफल बनाबय। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब गलातियोक पोथी के दोसर अध्याय में छी, अर्थात पछिला दिन हमरा सब 16 पद धरि अध्ययन केने छलहुँ हेँ। आजुक दिन तकरा बाद अध्ययन करब। 16 पदक बाद आगुओ में बड मजबूती के साथ ई बात चलैत अछि। हमरा सब मसीह पर तऽ विश्वास करैत छी, मुदा न्याय मसीह के अनुग्रह पर आधारित अछि। पौलुसक ई अर्थ छलनि जे हमरा सब अपनासँ अर्थात अपना कोनो कार्यक्रमसँ उद्धारक प्राप्ति नहि कऽ सकैत छी। ई बात पूर्णतः मसीहक अनुग्रह पर अर्थात यीशुक अनुग्रह पर आधारित अछि। एहिठाम तैं इएह कारणे साधु पॉल स्वयं के कहै छथि कि हम यहूदी छलहुँ हेँ आर मसीह के कारणे हम अखन हुनका लगभग में छी अर्थात हुनका लग में छी आर मसीह हमरा अपन बना नेने छथि। एहि तरह ओ कहैत छथि कि हम यहूदी नामक सेहो उच्चारित करैत छी किएक तऽ हम ओही वंश परंपरा में सँ छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल पतरसके ई बुझा रहल छथि, समझा रहल छथि कि अहाँ एहिठाम जहन प्रभुक काजक लेल आयल छी, नियुक्त कयल गेलहुँ हेँ, तहन एहि सभटा बातक बिसरा दियौक आर मसीहके प्रेमक लऽ कऽ आगाँ चलियौक। एहि बातक जहन केओ नहि बुझताह तो मसीहके प्रेमक अनेरे लऽ लेथिन अपन जिनगीमे। किएक तऽ संसारक विशेष लोग संसारिके बातमे अपन आनन्द खोजैत छथि। जहन ओ हुनका भेटैत छनि तहन ओ बुझैत छथि कि हमरा बहुत किछु भेटा गेल। व्यवस्थाक द्वारा अहाँक न्याय देहीमे नहि भऽ सकैछ, मुदा व्यवस्था अहाँके ई बात जरूर बताबैत अछि कि मसीह अबैया छथि आ वएह मसीह अहाँक उद्धारकर्ता थिकाह आर वएह मसीह अपन शोणित बहा कऽ अहाँक लेल उद्धारक बाट खोलि देताह। वएह बात खुजि गेल। तहन अहाँ बुझैत होबै कि ओ पतरसके बुझा रहल छथि कि विश्वासक द्वारा कयल गेल सभटा काज मसीहके जिनगीके लेल एकटा नीक बात बनि गेल अछि। अर्थात जहन अहाँ विश्वासक आधार पर अपन काज आरम्भ कऽ देलहुँ हेँ तहन अहाँ बुझि सकैत छी कि यीशु मसीह अब अहाँक जिनगीमे आबि गेल छथि। आर यीशुक आराम, यीशुक शान्ति, यीशुक महिमा, यीशुक इजोत अहाँ अपना जिनगीमे देख सकैत छी। किएक तऽ अब ई सभटा बात अहाँक जिनगीमे झलकनाइ आरम्भ भऽ गेल अछि। बहुत लोग ई बुझैत छथि कि हमरा चंगाई मिल जायत तहने हम यीशुक ऊपर विश्वास करबनि। एहि तरहक कोनो बात अर्थात एहि तरहक कोनो सीमाना नहि बनबाक चाही कि हमरा ई भऽ जायत तहने हम विश्वास राखब। एहि बातक ओहिठाम पतरसके बुझा रहल छथि कि चंगाई तऽ परमेश्वर अहाँके दऽ सकैत छथि, मुदा दैहिक चंगाईसँ बेसी जरूरी अछि कि अहाँ अपन आत्माके मसीहक आत्माके साथ अखन धरि मिलौलहुँ कि नहि। आ तहन हमरा सब परिपक्वताके साथ उद्धारके परिपक्वताके बुझि कऽ अपन जिनगीके सम्हारि कऽ आगाँ लऽ चलि सकलहुँ हेँ। अर्थात जौं अहाँ ओहि पदक देखबेक तऽ पायब कि साधु पॉल उनका बड स्पष्टताके साथ एहि बातक बता रहल छथि कि मसीहमे कठिन परिश्रम करलाक बादो जौं अहाँ एहि बातक अनुभूति अपन जिनगीसँ नहि कयलहुँ हेँ तऽ ई बात अहाँके कोना कऽ भुना सकैत छी, किएक तऽ मसीह सरंग छथि आर हमरा सब धरती पर ठाढ़ छी। कहक अर्थ इएह भेलैक कि मसीहके पवित्रता आर हमरा सभक पवित्रता में बहुत अंतर अछि, मुदा हुनका ऊपर विश्वास करलाके कारणे हमरो लोकनि पवित्र भऽ सकैत छी। अब पद 17 के देखियौक। हमरा सब जे मसीह में धर्मी ठहरऽ चाहैत छी आ जँ अहीं पापी निकललहुँ तऽ की मसीह पापक सेवक थिकाह? एहिठाम साधु पॉल हुनकासँ पूछैत छनि कि हमरा सब जे मसीहमे धर्मी ठहरऽ चाहैत छी आ अहाँ जँ अहीं पापी निकललहुँ तऽ की मसीह पापक सेवक थिकाह? अर्थात साधु पॉल हुनका बुझा रहल छथि कि जहन अब अहाँ मसीहके भऽ गेलहुँ हेँ आ जँ अहीं पापी निकलि जायब, अर्थात जँ अहीं ओहि तरहके काज करब, तऽ की अहाँ एहि बातक साबित करऽ चाहैत छी कि मसीह पापक सेवक छलाह? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल पतरसके बुझा रहल छथि कि हमरा सब नीक आदमी भऽ सकैत छी, मुदा प्रभुक साथ जाबे धरि हमरा सभक संगति खूब गहीर नहि भऽ जायत, हमरा सब स्वयंके धर्मी घोषित नहि कऽ सकलहुँ हेँ। जे शब्द एहिठाम न्यायोचित होइत अछि ओ थिक ग्रीक भाषाके एकटा शब्द डिकियो, जकर अर्थ होइत अछि एक नीक आदमी। ओ दोसर अर्थ भऽ सकैत छै कि आदमी अहाँ नीक भऽ सकलहुँ हेँ। एहिठाम जे नीक आदमीक परिभाषा ग्रीक भाषामे बतायल गेल अछि ओ थिक कि अहाँ नीक मनुख भऽ सकैत छी, मुदा अहाँक नीकपन ओतेक मजगूत नहि अछि जतेक यीशु मसीहके छनि। किएक तऽ जहन पिताक पुत एहि संसारमे मनुखक रूपमे अवतरित भेलाह तऽ ओ अपन ओहि सभटा बातक लऽ कऽ एहिठाम आयल छलाह जाहि बातक जरूरत, जाहि बातक आवश्यकता मनुख जातिक लेल रहैक। हमरा सभक यीशुमे ठीक ठाक होयबाक जरूरत अछि, मुदा तकरा बाद एहि बातक घोषणा करबाक अछि कि अब हम मसीहके धियापुता बनि गेलहुँ हेँ। एकर अर्थ तऽ यैह भेल जे हमरा सब चापलूसी कऽ कऽ मसीहके प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक स्वभाव सब लोकमे रहैत अछि कि हमरा सब चापलूसी कऽ कऽ हुनका खुश कऽ देबनि, किछु दऽ देबनि, आगा पीछाँ कऽ देबैक तऽ आगा पाछाँ करलासँ ओ हमर लोक बनि जेताह। एहि तरहक परिस्थिति मनुख जातिक अन्दरमे सब ठाम विद्यमान रहैत अछि। अर्थात बाह्य दुनिया आर अन्तरक दुनियाके हमरा लोकनि परित्यात्मक दृष्टिकोणसँ नहि देखैत छी। तकर आधार की होइत अछि? तकर आधार अछि हमर विश्वास। किएक तऽ जहन हमरा सब अब्राहमक जिनगीके दिस ताकैत छी तऽ अब्राहमक कालमे व्यवस्था एहि संसारमे नहि आयल रहैक। अब्राहम विश्वास कयलथि कि जे किछु हमरा आज्ञा भेटल अछि ओ हमर सृष्टिकर्ता, ओ हमर उद्धारकर्ता, ओ हमर पिताके आज्ञा अछि, तैँ ओ ओहि बातक ऊपर विश्वास कयलथि आर हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि हुनक विश्वास पूर्ण भेलैक। एहि तरह हमरा लोकनि आजुक सन्दर्भमे कऽ सकैत छी कि जाहि कोनो बातके चीज वा कोनो बातके प्राप्ति हमरा लोकनि अपन जिनगीमे चाहैत छी तऽ मसीहके ऊपर विश्वास करलासँ ई बात सम्भव भऽ सकैछ। विशेष कऽ कऽ हमरा सभके पाप क्षमा मसीहके विश्वासक अनुसार भऽ सकैछ। अर्थात जँ हमरा सब मसीहके ऊपर विश्वास राखब तऽ हमरा सभक पाप क्षमा भऽ जायत। मुदा ई बात तहने सम्भव होइत जहन अहाँक धार्मिकता मसीहके विश्वासके ऊपर आधारित अछि। तहने मसीह अहाँक ग्रहण करताह आर अहाँक धार्मिकता मसीहके नजरिमे ओतबे नीक देखल जेतैक जतेक मसीहके लोकक रहबाक चाही। यैह बात आजुक दिन हमरा सब एहिठाम सीख रहलहुँ हेँ। किएक तऽ हमर धार्मिकता प्रभुके कोनो परिस्थितिमे स्वीकार नहि छनि। ध्यान दियौक, किएक तऽ हमर धार्मिकता प्रभुके यीशु मसीहके कोनो परिस्थितिमे स्वीकार नहि छनि। मुदा प्रभुमे हमरा सभक लेल एकटा पक्का विश्वास अछि, वएह विश्वास हमरा सबके उद्धारक दिस लऽ जाइछ। हँ, यहूदीक रूपमे अहाँ एहि बातक सोचि सकैत छी कि अहाँके व्यवस्था देवल गेल छल आर अहीं छलहुँ हेँ जिनका लग व्यवस्था परमेश्वर देलखिन। ई बात तऽ बड सत्यके थिक। एहि सत्यक केओ इनकार नहि कऽ सकैछ। अहाँ यहूदीक रूपमे नहि, मुदा एकटा पापीक रूपमे स्वयंके प्रभु यीशु मसीहके नजदीकमे दऽ दियौक, हुनका चरणमे स्वयंके समर्पित कऽ दियौक, तहन पूर्ण धार्मिकता अहाँके अन्दरमे आबि गेल। तहन अहाँ एकटा प्रश्न एहिठाम ठाढ़ कऽ सकलहुँ हेँ कि अतेक दिन भेलाक बादो कि अखनो पतरस मसीहके विश्वासमे नहि छलाह? ओ प्रभुक विश्वासमे रहथि, एहिमे कोनो दू मत नहि। हुनका उद्धार सेहो भेटल रहनि, अहूमे कोनो दू मत नहि। मुदा हुनका जिनगीमे बहुत तरहक कमजोरी रहनि आर ओहि कमजोरीके दूर करनाइ बड़ जरूरी भऽ गेल रहैक। तैँ साधु पॉल हुनका बता रहल छथि। तहन अहाँ एहि तरह बाजि सकलहुँ हेँ कि साधु पॉलक मध्य दऽ कऽ प्रभु यीशु मसीह हुनक जिनगीके पवित्र कऽ रहल छलाह। किएक तऽ हुनक शोणितसँ ई बात सम्भव अछि। मुदा अहाँ प्रभुक नजरिमे जँ अहाँ पापी थिकहुँ हेँ आ प्रभु अहाँक बातक एहि रीति पर बता रहल छथि, तहन अहाँ एहि बातक स्वीकार कऽ सकैत छी। किएक तऽ पवित्र पोथीक तकर बातमे जँ हमरा लोकनि नहि विश्वास करबैक तऽ ई बात कहियो सम्भव नहि अछि। आगाँ एहि तरह बतायल गेल अछि कि प्रेरितक पोथी तकर 15 अध्याय के 10 और 11 पद में अहाँ देखै छी तऽ अहाँ पाबै छी जे पतरस और पौलुसक न्याय अपन पदक बतायल गेल छनि, अर्थात हुनको दुनूक न्याय प्रभुक न्याय आसनक सन्मुख में हेतिक, एहिमे संदेह नहि थिक। मुदा जाहि किछु बातक हम खास देखलहुँ हेँ, जँ ओकरे पुनः बनायब तऽ अपना आपके अपराधी ठहरायब। एहि बातक एहिठाम ओ 18 पदमे पौलुस कहैत छथि कि दोसर शब्दमे अहाँ एना बाजि सकैत छी कि पौलुस कहैत छथि जे जँ हम पुनः व्यवस्थाक दिस घुरि जायब तऽ हम तऽ अपना आपके दोखी ठहरायब। आब जे हुएक, ओ व्यवस्थासँ परे छलाह, ओ व्यवस्था पर सँ हुनका आब कोनो बात नहि रहनि, अर्थात तकरा ओ पार कऽ गेल रहथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि व्यवस्थासँ हुनका के पार घाट लगौने रहनि? श्रोता मित्र, व्यवस्थासँ हुनका पार घाट लगाबयवला स्वयं प्रभु यीशु मसीह छथि। हम तऽ व्यवस्थाक द्वारा व्यवस्थाक लेल मरि गेलहुँ हेँ जे परमेश्वरक लेल जीवित रहूँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ कहै छथि कि हम तऽ व्यवस्थाक द्वारा व्यवस्थाक लेल मरि गेलहुँ हेँ जे परमेश्वरक लेल जीवित रहूँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एहि बातक पद 19 मे। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ देख सकैत छी। हम तऽ व्यवस्थाक द्वारा व्यवस्थाक लेल मरि गेलहुँ जे परमेश्वरक लेल जीवित रही। पौलुस बाजि रहल छथि जे जहन यीशु मारल गेलाह आर हमरा लेल ओ मारल गेला आ तेसर दिन पुनः ओ जीवित भऽ गेलाह, जाहिसँ व्यवस्थाक ई बात पूर्ण होइक, किएक तऽ ओहिठाम ई बतायल गेल रहैक कि जे हमरा लेल आबि कऽ मारल जेताह हुनके द्वारा हमर उद्धार हेतैक। अर्थात हमरा कारणे जे व्यवस्थाक लेल मारल जेताह हुनके कारणे हमरा सभक उद्धार होइत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि व्यवस्थाक पोथीमे सेहो प्रभु यीशु मसीहक आगमन आ हुनक परिस्थिति आर हुनक परिपक्वता आर हुनक विशालता आर हुनक महानता आर हुनक शक्तिक बखान खूब विस्तारपूर्वक कयल गेल अछि। अहाँ देखियौक जे व्यवस्था खास नकारात्मक ऊपर बातक पर आधारित नहि छल। अब अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक कि हाँ, व्यवस्था खास नकारात्मक बातक ऊपर आधारित नहि छल। मृत्यु की थिक? एहि बातक साधु पॉल दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय और तकर 7 पद में कहैत छथि, ई हमरा दोखी ठहराबैत अछि। एतऽ धरि जे व्यवस्थाक अधीन रहलाक बादो परमेश्वर इस्राएली राष्ट्रक नष्ट कऽ सकने छथि, अर्थात कऽ सकैत छथि। मुदा ओ बलिदानक व्यवस्थाक अपनाबैत छथि। ओ सभ केओ यीशु मसीहक दिस इशारा करैत छथिन। ओ अपन अद्भुत अनुग्रहक कारणे अहाँके बचौलथि। यह बात अब अहाँक जिंदगी में साक्षर भऽ गेल, अर्थात सत भऽ गेल। अब हमरा सब प्रभु यीशु मसीह के सिंहासनक दिस खूब आशा के साथ आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ बा बढ़ि सकलहुँ हेँ। यह अवसर अब आजुक दिन अहूँक जिंदगी में अछि। अहूँ खूब विश्वास के साथ प्रभुक संगे आगाँ बढ़ि सकैत छी। सम्पूर्ण इसराइली राष्ट्र माफीक अनुग्रह के पाबि सकैत छथि। तहन यैह कारण अछि जे व्यवस्था हमरा दोखी ठहराबैत अछि, किएक तँ हमरा सभ व्यवस्थाक लग मे दोखी ठहराओल गेल छी। अहाँ मात्र यीशुक जिनगी दऽ कऽ ई बातक अपना जिनगी सँ मिटा सकैत छी। आर तकरा बाद ओ अपन जिनगीक अछि। जौं अहाँक एहि बात बुझै मे आबि रहल अछि तहन अहाँ अपन जिनगीक यीशुक दऽ सकलहुँ हेँ। एहि तरह साधु पॉल पतरस के बता रहल छथि कि आब अहाँ अपन जिनगी के प्रभु के पूर्ण रीति सँ दऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ विश्वास तऽ करैत छी, अहाँक विश्वास तऽ भऽ गेल अछि, मुदा एखनो अहाँ सम्पूर्ण जिनगी प्रभु के नहि देलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी आ जिनगीक आइ बातक ऊपर हमरा सभक आजुक दिन सेहो विश्लेषण करबाक अछि कि हमरा सब विश्वास तऽ करैत छी कि यीशु मसीह परमेश्वर छथि, यीशु मसीह परमेश्वरक पुत थिकाह, ओ हमरा सभक उद्धार कऽ सकैत छथि, हुनका हाथमे परमेश्वर सब किछु दऽ देने छनि। मुदा एहि तरहक विश्वास अहाँ कखन धरि अहाँक हृदयमे आयल अछि कि नहि, ई तऽ विश्लेषण कऽ कऽ अहीं बता सकलहुँ हेँ। किएक तऽ दोनो बाट खुजल अछि, एकटा सकरा बाट आर दोसर खूब चौड़ा बाट। आब अहाँके ई विचार करबाक अछि कि अहाँ कोन बाट दऽ कऽ ओतऽ जायब। बहुत लोक एहन छथि जे सकरा बाट दऽ कऽ जायके इच्छा नहि राखैत छथिन, किएक तऽ ओ अपन जिनगीमे सैद घड़ी आराम, सांसारिक सुखक लेल स्वयंके परित्याग कऽ दैत छथि। अर्थात ततेक सांसारिक भऽ जाइत छथि कि हुनका ई लागैत छनि कि संसार आब हमरासँ कहियो छुटबे नहि करत। आउ आब हमरा सब मिल कऽ पद 20 क दिस देखब आ तकरा दिस ध्यान कऽ कऽ देखब कि प्रभु हमरा सब गोटेके साधु पौलक माध्यमसँ की बता रहल छथि। हम मसीहक संगे क्रूसक ऊपर चढ़ावल गेलहुँ हेँ। ध्यान दियौ पद 20 में, हम मसीहक संगे क्रूसक ऊपर चढ़ावल गेलहुँ हेँ आर आब हम जीवित नहि छी, मुदा मसीह हमरामे जीवित छथि। आ आब जे हम देहीमे जीवित छी तऽ मात्र एहि विश्वासमे जीवित छी जे परमेश्वरक पूत पर अछि, जे हमरासँ प्रेम कयलथि आर हमरा लेल अपना आपके दऽ देलनि। यैह बात जहन हम कहियो पढ़ै छी एहि पदके तऽ हमर मोन पवित्रतामे आबि कऽ गदगद भऽ जाइए कि देखियौ कतेक परित्याग प्रभु यीशु मसीह अहाँके लेल हमरा लेल कयलथि। एहि बातक साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि आब हम किछु नहि छी, मुदा आब हम जीवित नहि छी। एतबे धरि ओ कहैत छथि कि आब जे किछु हमरा अछि, आब मसीह हमरामे जीवित छथि। यैह विश्वास अहाँ अपन विश्वासीक आँखिसँ अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। आजुओक दिनमे ई बात सम्भव अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर कहियो नहि बदलताह, ओ जुगानुजुग एके समान छथि वा एके समान रहताह। यैह कारण अछि कि मसीहक विश्वासमे आबि कऽ मनुख एहि बातक दिस एहि रीतिसँ देखैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम गलतियोक पोथी तकर 2 अध्याय आर तकर 20 पदमे देख सकलहुँ हेँ। मसीहक विश्वासमे आबि कऽ मसीहक महिमाके जानि कऽ अहाँ अपन स्थितिके सुधारि सकैत छी। ई पद एकटा सत्यक उजागर करैत अछि जे समस्त विश्वासीक लेल उचित अछि। हमरा सब यीशुक संगे क्रूसक ऊपर चढ़ावल गेलहुँ हेँ बा हमरा सब सेहो हुनका संगे कष्ट भोगब, ई बात साधु पॉल बता रहल छथि। अर्थात जौं अहाँ प्रभु यीशु मसीहक संगे नीक जिनगी बिता रहल छी, अर्थात पवित्रताक जिनगी बिता रहल छी, तऽ सांसारिक रूपेँ भऽ सकैछ कि अहाँक कष्ट उठाबऽ पड़त। किएक तऽ ओ कहैत छथि कि सबके अपन अपन क्रूस उठा कऽ चलबाक छनि। एहिठाम जाहि कष्टक विषयमे बताओल गेल अछि ओ एहि बातक दिस इशारा करैत अछि। एहि पदक अर्थात पद 20 क अहाँ अपन बातक देख सकैत छी, अपन जिनगीक देख सकैत छी, किएक तऽ 20 पद मसीही जिनगीक एकटा एहन ऐना थिक जाहि ऐनामे सब बातक स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। कोनो बातक लुका कऽ नहि राखल गेल अछि कि जाहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ कि मसीहक जिनगी कोन तरहक भऽ सकैछ। आजुक दिनमे एहन बहुत लोक छथि जे क्रूसक मृत्युक भोगबाक लेल तैयार छथि। जिनगीक आँच कोनो व्यवस्थामे किएक नहि आबैक, मुदा व्यवस्थाक कारणे अहाँ अभिजात नहि भऽ सकलहुँ हेँ, अर्थात अहाँ परिपूर्ण नहि भऽ सकैत छी आ नहि अहाँ स्वयंके कौशलताके साथ ओतऽ लऽ जा सकलहुँ हेँ, किएक तऽ संसारक एहि युद्धभूमिमे जतऽ शैतान सब ठाम खूब प्रगाढ़ताके साथ काज कऽ रहल अछि, अहाँ विजयी घोषित नहि होयब, किएक तऽ शैतान अहाँके जीतऽ नहि देत। जँ हम एहि तरहेँ अर्थात 20 पदक समान अपन जिनगीके बना लेलहुँ हेँ कि आब हम जीवित नहि छी, मसीह हमरामे जीवित छथि आ जे किछु हम आब करब मसीहके कारणे करब, तहन जँ एहि तरहक विश्वास आब अहाँके भऽ गेल अछि तहन अहाँ मसीहमे आबि कऽ विजेता घोषित भऽ सकलहुँ हेँ। एहि संसारक दुःख उठाबैमे, एहि संसारक तकलीफ उठाबैमे, एहि संसारक दुःख भोगैमे अहाँके एको रत्ती तकलीफ नहि होइत। अहाँ देखैत होबै कि लोकके जहन तकलीफ पड़ैत अछि ओ सब खूब करहाबैत छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि जे केओ सच्चा मसीही थिकाह हुनका तकलीफ हेतैक तऽ ओ नहि करहेता, अर्थात जँ हुनका चोट लागतनि तऽ ओ नहि कानता से बात नहि थिक। एकर अर्थ इएह भेलैक कि हुनक कानहुओमे अहाँ देखबैक ओ कानैत तऽ छथि मुदा हुनक कानैमे एकटा विश्वास छनि, अर्थात एहन विश्वास जे हुनका मसीहक लग लऽ जयबाक लेल आश्वस्त कऽ रहल छथि। तहन आब आश्वस्त भऽ जाउ, किएक तऽ मसीह आब अहाँके भऽ गेलाह। जहन आब मसीह अहाँक भऽ गेलाह तहन आब कोनो बातक चिन्ता करबाक जरूरत नहि थिक, किएक तऽ पहिल कुरिन्थियोमे एहि बातक बतायल गेल अछि कि जहन आब मसीह अहाँक पक्षमे छथि तऽ अहाँक विरोधी के भऽ जेताह, अहाँक विरोधी के होइत, एहि तरहक बातक ओतऽ बतायल गेल अछि। एहि सन्दर्भमे हमरा सब देखैत छी विश्वास कोना कऽ भऽ सकैछ, अर्थात अहाँ विश्वासक द्वारा विश्वासमे आबि कऽ प्रभु यीशु मसीहमे अहाँ एहि सबटा बातक देखियौक। मृत्यु जे यीशु अहाँक खातिर क्रूसक ऊपर चढ़ि कऽ मारल गेलाह, जहन हम एक ठाम पुरोहित छलहुँ हेँ, एकटा टीकाकार साहेब एहिठाम कहैत छथि कि जहन हम एक ठाम पुरोहित छलहुँ हेँ तऽ एक नौजवान आबि कऽ हमरासँ पुछलनि जे यौ अहाँ की कुश्तीक गिनतीके बताबैत छी, अर्थात की अहाँक अनुभव अछि कि मसीहमे अहाँ कुश्ती लड़लहुँ हेँ बा क्रूसितक जिनगी अर्थात क्रूसक ऊपर चढ़ावल जिनगीक अनुभव कयलहुँ हेँ। सोच गपमे जहन ओ नौजवान आबि कऽ हमरासँ पुछलनि तहन हम हुनका कहलियै कि हँ, हमरा एहि बातक अनुभव अछि, हम प्रभु यीशु मसीहक संगे क्रूस पर चढ़ावल गेलहुँ हेँ। अब एहिठाम देखियौ विश्वास की थिक कि ओ ई बता रहल छथि कि यीशुक संगे हम बहुत दुख उठौलहुँ हेँ, एहि बातक हमरा अनुभव अछि। क्रूसक ऊपर चढ़लाक मतलब इएह भेलैक कि दुख अहाँ उठेलहुँ हँ कि नहि। ओ कहैत छथि कि हँ, हम चुपचाप किएक रहब, किएक तऽ हम मसीहक लेल बहुत दुख उठौने छी। तहन ओ ओहिठामसँ चलि गेलाह आ पुनः ओ हमरा आबि कऽ कहलनि, यौ भैया, ई काज तऽ हम आजुक दिन धरि नहि कयलहुँ हेँ। अर्थात जाबे धरि अहाँ मसीहमे दुख उठाबैके अनुभवके प्राप्त नहि करब तऽ अहाँ मसीहक उद्धारक नीक रीतिसँ नहि बुझि सकैत छी। अब हमरा सब आजुक आखिरी पदक देखब। हम परमेश्वरक अनुग्रहके व्यर्थ नहि ठहराबैत छी, किएक तऽ जँ व्यवस्थाक द्वारा धार्मिकता होइतिऐक तऽ मसीहक भरपाई अर्थात मसीहक मरनाइ व्यर्थ ठहरतिऐक। एहि बातक अहाँ एहिठाम एकैसम पदमे देख सकैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।